नमस्कार, सुप्रभात, वंदे मातरम। समस्त मिथिला के दैनिक लहर के खबर के तरफ से एक बेर पुनः सुप्रभात। अपने सब सुन रहल छी दैनिक लहर के खबर। प्रणाम। सब मिथिलानी के मधुश्रावणी पूजा के हार्दिक शुभकामना। बाबा भोलानाथ सबके कल्याण करे। कहीं कोरोना काल में सब कोई स्वस्थ रही, हमर कामना अछि। जय मिथिला, जय झारखंड। मिथिलांचल के मेरे सभी भाइयों और बहनों को मैं मधुश्रावणी की हार्दिक शुभकामना देती हूँ। बहुत बहुत धन्यवाद। नमस्कार, प्रणाम। हम छी मैथिली लोक गायिका जूली झा और आई बड़ा सुंदर दिन मधुश्रावणी पावन अछि। समस्त मिथिलांचल वासी के, मैथिल मैथिलानी और नव विवाहिता सब गोटे के इस सुंदर सन मधुश्रावणी पावन के बहुत बहुत शुभकामना। धन्यवाद।